गर्मी लगै छै। चुनालाल बौआ छियै ये, चुनालाल बौआ देखो, बियाह नहि भेल छलैया तऽ कई बेर अगना में जाइ छलै, भौजी छियै, भौजी छी। आ से देखो, एको बेर नहि बियाह शादी करके तऽ हमरा कहलके गै दे। ओ काका, काका कहलियै के छी? हम छियै लछत्तरपुर वाली। बेटा के बियाह शादी कऽ लेलखिन आ हमरा सबके कहबो नहि केलखिन एको बेरी। की कहू कनिया, धड़फड़ में भऽ गेलै शादी विवाह है। कन्या देखे ला लिए? हाँ हाँ, कन्या देखे ला, लेकिन का देखा देथु ना। अखन तऽ सुतल छै। जगह पे ना के दाय, के दाय, ई बुढ़बा के जब देखो तब खांसियो करैत रहै छै, जब देखो तब खो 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 कइले रह। कबार धक धकैयौ ने, छोड़ा उठतै अपने। अच्छा ठीक छै, हम ढक ढकबै छियै। के है कन के बारी खटखटा रहल छै? ए जी यार, मुड़िए ना यार, कैसे सोते हो तुम? हटो तो, गर्मी लगै छै हमरा, जा गर्मी से लगता है। सुते दो। देखिए कहाँ गया चुंदरी, कहाँ का कुछ नहीं संभालता है। देखो तो हैं? कौन है जी? कौन है जी? गेदा गेदा ये बौआ, आब तऽ हमरा सबके चिन्हबै के ना। आब केना कहबै जे बैठू ला छत पर भौजी? अंगना में केना दौड़ दौड़ कऽ जाइ छलियै आ बियाह करिते मात्र बिसरि गेलियै भौजी? नहीं नहीं, गेदा, नक्षत्रपुर वाली गेदा। भौजी कहाँ बिसरली है? ये। की बात, किया केबारी खटखटाबै छला? अहाँके कन्या के देखे अयलहुँ हँ। कहले जाइ छै कनका चुनालाल बौआ के कन्या देख लेबे ला। ओइसियो तऽ अहाँ भोज भात तऽ खियली ने हमरा सबके। कनका नेगो उगो जे पड़ल पैसा कर जे खर्चा बर्चा करती, पार्टी उटी करती है कि घर में घुसिया से बन। अरे पार्टियों करेंगे, खर्चो बर्चा करेंगे। आपको मिठाई खिलाएंगे, वो भी ये स्पंज रसगुल्ला। ओहो। हाँ, जो गुज गुज करता है। हाँ। क्या अलिया। समझते हैं? अयली अंगना में कहेला तब अहाँ स्पंज आ रसगुल्ला खिबै छै आ कहे एको बेर अयली बियाह कऽ कऽ जाइ छी भौजी के कनका देखेला, बोला कर हमरा कन्या के देख लिअ। की भऽ गेल हमर पेट में, से नहीं जान, से नहीं जान। आ आब हमरा से बर्दाश्त नहीं होत, बड़ी जोर के झाड़ा लगल ये खत्ता। जाओ नहीं जाओ, से नहीं जाओ, बाहर जाइ छी। हाँ, बाहर जाइ छी। भौजी। हाँ ये बौआ। कहलहुँ अहाँ की करबै? हाँ, की करबै? बुझक रसगुल्ला खेबै? खसुआ बाहर में कथी करै छै कन, से नहीं जान। आब हम की करू? बाहर जेबै, बाहर में लोको सब छै। एँ, एते बैस रहै छी, एते बैस के झाड़ा फिर लेबै आ छिट्टा लोके झाप देबै आ केकरो मालूमो नहीं चलत। ए, चुन्नी लेटा जेतै तऽ सबके मालूमो चल जेतै। चुन्नी गंदा नहीं होबाके चाही। आ, अरे बाप रे बाप, ओहो, आब हमर जाके मन शांत भेल। एँ, एकरा अहिना छोड़ देबै तऽ घरवाला हमरा देखत तऽ चारि चोटी के मार मारत। ओतहि से हम तऽ कहने छलियै कि छिट्टे लऽ के झाँपि देबै। झाँपि दै छी आ जाके फिर पड़ रहब, केकरो मालूमो नहीं चलत। ए चुनालाल साला का। अरे बा, या नीके रहू, जगह नीके रहू, बाबू। नीके रहू। केने से चांद सूरज उगले यौ जय गेदा गेदा यो पाऊ। ए सरोजनी जी, ए सरोजनी जी, अरे बाप रे बाप, आइए, खूब मोटा गेली हन ये। तऽ किया हम दुबरा जाउ, अहाँ लेखन सुटक जाउ। बुझियो ये एके बार धक्का में हम गिर गेलिए, बाप रे बाप। आइयो में केना नहि गिरबै? पाहुन। पहिले यहाँ से हम तऽ लड़ाई करब, लड़ाई करब। की लड़ाई? की अहाँ के मन में या रिश्ता भनबै के या कि नहीं भनबै के, से पहिले। अरे अरे अरे, रिश्ता कोना ने भनेबै? रिश्ता भनेबै तब ने एलिए। दूर हाँ जाउ। कन्या हम अहाँके यौ, टोकब नहि। कन्या रिश्ता भनेबै से कहू? विवाह भऽ गेलै आ तब एलियै, तमे भनबै के कोन बात छै? आइयो पाहुन, तऽ लाल दाई के लेके किया नहीं एलिया? अकेले चलि गेलिया दौड़ल दौड़ल, बहिनो के लेले आ तो। आ देखियो देखियो, महीष अभी बियेबे केले हन, जर नहीं खसल के तैं दुआरे लाल राय के छोड़ देलिए हन। आ कहै छै बाबूजी किया नहीं लिए? कंपनी में हमरा छुट्टी देबे नहीं केलकै। एहन समय में छुट्टी नहीं देतै तऽ अथिये छै ने यौ। हमरो सबके इएह बहाना रहतै। अहाँ सब जे कोनो प्रयोजन रहत ने अहाँके घर पर तऽ हमहूँ सब एनाहिते बहाना लगेबै हे, से हमरा हे, हे, छुट्टी नहि यऽ। साला साहब, साला साहब। नहीं, नहीं, नहीं। देखो देखो देखो, आ प्यारा नूर भाई, सुंदर साला साहब। ओ ना सुनालाल बौआ, अहाँके पता नहीं या पाहुन किया नहीं बियाह में एलै? बियाह में त पैसा उसा खर्चा हो जेतै, स्प्राइट मंगेतै, मिठाई मंगेतै, सब के धानी से खेतिए पिएतिए। आया भेलै त सब बचि गेलै। अच्छा कथी खाब कथी पियब? एटीएम कार्ड दू। हमरा नहीं चाहिए। हम ओना क के यहाँ के फोन पर कहने छलहुँ जीजाजी हमर बियाह छै, अहाँ 10 दिन पहिले चलि अइयौ आ तब जाके नहीं यहाँ एलियै नहीं दाइ। आहा ई सब छोड़ू, सबसे पहले हमरा अपना सरोजनी के दिखाओ। सरोजनी के खाली मुंह देखबै, केहन सरोजनी हमर। सरोजनी के मुंह देखाय में रखने छियै कि नहीं? किया नहीं रखने होतै? जरूर मंगलसूत्र बना कर आयल होतै न त नाक में करायल होतै न त पायल लायल होतै। कियो पाऊ? अरे तोरी बहिनी के हम तो कुछो नहीं लेलिए, मुंह उठा के चलि एलिए बहिन चो। कथी? अरे बुझ गेलिए बुझ गेलिए, यहाँ का पैसा नहीं आ जेबी हम बुझ नहीं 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 ना करू। हां हाय कर हाय कर। चुनलाल बाबा कनका कनिया देखा दो, हम कत देर से बैठल। जाओ ना पाउन अपने से लेके आओ ना, देखाओ तो सरोजनी के। हां जाओ ना जाओ, हम जाइए। अहाँ के कोनो भागो भैंस हम नहीं बाबूजी। हां हां जा सके चल ना, की बात। जाओ ना। अच्छा ठीक है, नंदोसी लगाओ अहाँ जाइयो। ए सरोजनी जी कंजर खुसत गुहन गुहन कहाँ मौका है कन? अरे बा नहीं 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 ई नहीं ने बैलन दुल्हन है, एकरा अंदर से तो खुशबू आवे के चाहिए, मगर गुहाइने गुहाइने मौके। छी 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 हमरा बुझ पड़ा कोई बाथरूम तक खोल के नहीं छोड़ देलके, सब बुझाए। ये राम छी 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 न्या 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 न्या। मैं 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 कथी ला करै छी यो पाहुन? जल्दी ल के आउ ना हमरा कनिया के। बौआ हमरा गेहूं पिसाबे जाय के छले, कखन से बैठल छियै ये, कोना जल्दी लेके अतै? झम दै झम के त हमरे नाम ले जा कि पाहुन महक देलके हम। पाहुन की करै छै छिटा? आ छी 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 छिटा छिटा छिटालो के विध होइ छलै, विध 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 होइ छलै। हां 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 अहाँ के कहलहुँ हमरा कनिया के बजा के आने ला बाहर में, त अहाँ एतऽ आबि के बैसे रहलियै। बुझियौ त लछतरपुर वाली भौजी बैसले। चलू आउ आउ आउ, की करिए की करिए, बाप रे बाप। आउ आबू आओ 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 सरोजनी जी, सारा साहब आइए आइए आइए। कम दाइ के त कते देर लगल यो पाहुना हो जाके सुति रहलो कि सरोजनी। बाप रे ये बड़की सरोजनी जी, अरे छोटकी सरोजनी जी तो बड़ी सुंदर है। दूर जाओ कनका हमरा देखे दिया, कहा दिया आदमी के देखा दिया ना हमरा। बैसू बैसू अहाँ देखै ले। आब अहाँ सब तैयार रहू तैयार रहू, आ पैसा हाथ में रखने रहो। अरे अपना दियादनी के देवरे दे दे त आप कथी दिया? अरे भाई कनका देखा दिया ना। ये फ्री में हम नहीं देखे अब अपना बहू के मुंह। अरे मिलते ना नहीं तो है हम सुनर, हमार बहू सुनरी आ गांव के लोग सब बनरा बनी बनरा बनी, हमार जीजा बनरा बनी। केहन बात करै छी? हां हमर सकल ओहन है त हम बनना थोड़े छियै। कनी दिखाइए दिखा। ये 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 आय हाय ये बड़ा सुंदर है यहाँ के कनिया ये। ये भौजी अरे रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है जनाब, रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है जनाब, दूल्हा है लाजवाब है दुल्हन भी लाजवाब, दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब, रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है जनाब। साला कहीं के अरे विवाह में नहीं नचले त अखन नाचियै। अरे बियाह में त एबे नै केलु नाच करे ला त झूठे के अखन देखबै छियै देखबै छियै। हां बात करै छी। किताय किताय हमरा बुझा कोई चीज बड़ा मुंह कोई छै कहां कुछ होई नी। कनिया जे कथी महकै छै ये? फिर करे घर में कथी मकै हमरा जाके कुछ मोरल उरल तते गन्हाइ छै। केने से ई महक आबि रहल छै? बाप रे बाप अजीबे महक रहल छै। बाबू ओ बौआ कथी महक रहल छै? पता पता है पता है हम प्यारो में गेल छियै, कहीं जे पता चलि जेतै त कहतै ने मामा जाके घर में हेक देलकै। सब सबूत मिटा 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 हाथों में ले गया। ये चुनालाल बाबा ये यहाँ के घर में कते गन्हाइ के ताई के दाल जे घर से आबै छै ये महक ये घर से। बुझियौ घर से केने आबै के दाई रुक जाओ सुहार ले जा। यार हमरा छीना मरल छै बाबू। गमछा लगा, गमछा का बना के भैया। छिट्टा में कथी छै मरल? आय बिलाई तिलाई मर गेलै की? अब बुझा छिट्टा से लोग किया झापि दे बिलाई मरल रहती त कहते हमरा ए हे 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 गदैया गदैया छी छी। अरे बुझा खाओ ई घर में के हक देला? हमरा त बुझा यही पहुनमा जाके घर में हक देलकै या इहे काम कर छी गदाय गदाय है कहीं हमर चोरी न पकड़ा जाए। सुआइत के ये छिट्टा पर किया की झाप रहल छै? छिट्टा पर जखन के पैसा चले तखन के पता चल गेल किछ ने किछ गड़बड़ के या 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 सारा साहब ये सरोजनी जी झाड़ा फिर ली हम मार खाइ छी बने बने मारे एकरा। साथ में आयल छलौ गाँव से, साथ में आयल छलौ आज के हमरे घर देखेला आबि गेलियै या छिट्टा पर से झाप। यो सेटअप। अरे यो सेटअप की एक नंबर के चीटिंग बाज है अब। अरे हम झाड़ू नहीं बास लगा था तो झाड़ा यहां नहीं फिर फिर दे। हे भगवान हम नहीं जाने छी कि क्या घर में जाके झाड़ा फिरल के हन। अरे हम गेलिए ना सरोजनी जी से मिले ला तो धक्का लगले, धक्का में पक्का देखलिए देखलिए गुह के बदबू कतऽ से आबै है। ये आखिर के हगल के तेसर तेसर आदमी के हक देलकै? हमरा जूता में लग गेल त हम साफ क लेलिए, हम ओइसे झाप देली तखन त अहाँ प्रवेश क देली अंदर में बुझियो। डर के मारे हमरा मुंह से अकबक नहीं निकल। यानी कि यहाँ झाड़ा नहीं फिरने छियै एकदम बाबू शपथ। अहाँ नहीं छिटा तोर से झापने छियै ना ना शपथ। हमरा बाबू क्रिया खइयो त यानी कि अहाँ के ससुर हमर ससुर शपथ हम ने हगलिए। की करै छै बौआ? जब पाहुन नहीं झाड़ा फिरलकै आ घर में त के ओ कनिया छले त के दोसरा के झाड़ा फिर मैं गई मैं पकड़ा गेला पर चोरी बुझ। हमर कनिया झाड़ा कहूं फिरतै? हमर झाड़ा फिर नहीं ए झाड़ा कोई नहीं फिरे, हीरो हीरोइन नहीं फिरे झाड़ा, अभिनेता अभिनेत्री नहीं फिरे है झाड़ा, नेता नहीं फिरे है झाड़ा, झाड़ा के नहीं फिरे? झाड़ा हमहू फिरे छियै, अहूं फिरे छियै, बाबूजी फिरे, भौजी फिरे है, के नहीं? अरे तैयो तैयो नया नवेली दुल्हन कहूं झाड़ा फिरलकै घर में? की की होय रे? हम कहां हो गए छियै रे? जा देखियो देखियो हमर बाबू बिना हगले अहाँ रहै छियै, बिना हगले पेट में के दाना कहाँ जाए? हवा में, हवा में कहाँ जाए? कहाँ जाए पेट में के दाना? अरे बाप रे बाप कोई हमने हो गए हमरा में के छेड़नी के बीमारी है बुझियो तो त कठिल हो गेल है। अगर बाबूओ जे हगने रहते त छेड़ने रहते ना। हां हम हगने रहती तो त छेड़ने रहती तो कम से कम छे हाथ पाइन के तरह। आइयो त जा अहाँ के बाबू नहीं गेल, अहाँ के जीजा नहीं गेल, अहाँ नहीं गेल त घर में गेल त गेलै के? हमरा त बुझाइ ई है अहाँ के कन्या के चल है। अहाँ कहियो घर में के गेल छले? अहाँ त घर में छलिए। शांत रहो, हम अपन कन्या से हम अपने पूछबै, हम अपने पूछबै। हां त पूछियो पूछियो। ए जी सुनिए इधर आइए, बोलिए इधर आइए। कहे घर में आप झाड़ा फिरे हैं अच्छी तरह से आप झापे थे? हम के पागल दिखाई दे छी हम काम करबे अब बुझी अपने घर वाले के उल्टा पुल्टा को नहीं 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 देखिए ये होते टिपना लोर नहीं गिराओ आज घर में अहाँ छलिए नाम अहाँ त फंसा देलौ। ए सारा साहब एक मिनट एक मिनट, हम सब दूध के दूध पानी के पानी क दै छी ठीक है ना? आदा पादा नून सबादा करुआ तेल में मच्छर पादा यानी कि हां यानी कि ई होगा। हां हां ए बाबा तोरे कन्या हगल को क्या? हां हां हम कहै छी आईसीयू बेसी गंधा के नेस आबै छै। एहन बात नहीं बात सही बात कहता है, सही बात कहता है। अरे झूठ नहीं बोलिए, हमर क्रिया खाइए तो हमर क्रिया खाइए। आप हो गए हैं कि नहीं बोलिए? अच्छा ठीक है अहाँ ने हग लिए है ना घर में तब मंगलसूत्र लगा के क्रिया खाओ खाओ क्रिया क्या क्रिया खाइए? ससुर क्रिया। हे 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 हमर क्रिया खाइ छी कन्या ये, हम हगलिए से हमर क्रिया खाइ छी है। अरे हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खाइए से क्रिया हम नहीं झाड़ा फिर लिए। बोलिए ता बोलिए। आय हम के माथा पे हाथ दऽ के शपथ खाइ छी कि हम हगलिए। अरे तुरी के, अरे तुरी बहिनी बुझा यानी कि आया है के झाँप देने छलिए। वो है छै ने मुंह कान सुंदर या चाल छुछुनरी। हगनी सरोजनी, हगनी सरोजनी सब खूब बना। चापू ना चापू ना बात के चापू ना बौआ कते चापबै बात के कते चापबै। इने सुनू ना की कहै छी कहलिए कि हमरा बड़ी कथी हम इने नहीं कहब इने आउ की कहलिए कि हमरा बड़ी कस के जाना लगल छले आ बाहर में अहाँ सब बात करे छली त कतऽ हम जेतिए रा। तुमको बोलना चाहिए ना कि हमको झाड़ा लगा है, घर में हगना जरूरी था। माफ कऽ दियौ, अहाँ जाके साफ कऽ दियौ। दूर जाओ भगनी पदनी कन्या के लिए देखेला जाइ छै हमरा घर काम काज ये। नहीं कहबै ये ककरो। दूर हमहूँ जाइ छी साला साहब, हगनी पदनी कन्या है, छी छी छी। यौ कनी साफ कऽ दियौ ने यौ। अहाँ करू। अरे बा रो बौआ हमहूँ चललियौ हन बता जा बाबू। हाँ ओइ के साफ के करतै त? बाप करिया बहुत छौ तोहर त तू ने करबी रे कि हमरा तू कहै छ? हम दुल्हा भ के हम गंदा साफ करबै। और की बुझा बुझा बुझे। आहि रौ बा, आहि रौ बा, सबटा तुमको कारण हुआ है, तुमको हम छोड़ेंगे नहीं। हम नहीं जानने छलौं कि हमरा हगनी पदनी कन्या मिलल। सुनू ना, सुनू ना, क्या हुआ? इन्ने आउ ना। हमरा ना जा हट हट जाइए, हट जाइए। घर में बदबू आबै छै, आगे ओकरा साफ कऽ दियौ। बुझियौ तऽ ये सब्सक्राइबर बाबू आये सब कहियौ, एहनो कन्या के देखने हेबै अहाँ सब, देखने छियै?